ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर से धरती पे जुड़ जाए बंधन, ये बंधन। हम तऽ गरीब आदमी छी। बहिनके कथी देबै? रक्षाबंधनके दिन छै। बहिन कहतै जे की लेलक भैया, की नहि लेलक। रक्षाबंधनके दिन है, पाइ है एको गो कौड़ी है नहि। अब की कहतै वहाँके लोक सब? राखी राखी प्यार मोहब्बत के निभाएगा तेरा भैया, बांध रही हूँ कच्चा धागा, तुम रक्षा करना भैया, तुम रक्षा करना भैया, तुम रक्षा करना भैया, तुम रक्षा करना भैया। इसे समझो ना रेशम की तार भैया, इसे समझो ना रेशम की तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर से धरती पे जुड़ जाए बंधन, ये बंधन, बंधन, ये बंधन। ले हम लड्डू खाइ छियै। खा ले। कतेक नीक आइ भाई बहिन और राखी बान्हि रहल छै। बहिन भाई के कलाई पर राखी बान्हि रहल छै। हमर भाई कहलकै कि जे हँ ललमुनिया हम आबि रहल छी, हम नहि जानि आइ साँझ पड़ल जा रहल छै राखी दिनमे, एखन तक हमर भाई नहि एलै हन। अहिना हमरो भाई अयतै रहए तऽ अहिना कलाई पर हमहूँ राखी बान्हतियै रहए। जकरा कथी भेल भीख मंगिया के गई? आँय? आबै छै। गई? तोरा कथी भेलै? तू कथी लए कानै छी? भिखारी भाई ले, भिखमंगा भाई लए कानै छी? एना हंसी खुशी के आदमी टिपना लो नहीं झाड़, बुझली ने? एना अहाँ नहि ई भाई बहन के प्यार जे देखे ने तकरा जलन होय, तकलीफ होय। हँ, डही डही मरै तोहर छै। भाई भिखारी हो त की बुझै छी? हैं? सुनू ने, एना अहाँके भाई बहन के प्यार देख कऽ हम नहि केना बाप जरब? के आते ओ कहि दिअ आँय जे हमरा घर में आबि के एकदम से बड़ाई छोड़ैत रहै छै आ भुजा भुजा के घर में तऽ ओ कहि दे ने अपन दशा देखियौ ने कने। आ हमरा दुनू भाय बहिन के प्यार देखै छी तऽ अहाँ से रहल नहि जाय, छाती फाटैया। दाय, अहाँके भाई बहन के प्यार देख कऽ हमरा छाती नहि फाटि रहल यऽ। हँ तऽ की होइए? ई भैया कलमुही देखा तऽ ई कलमुही हइए एहन। जब ये कोनो खुशी के दिन ये तो चाहे छठियार हो, चाहे बर्थडे हो, चाहे जन्मदिन हो, शादी हो, बियाह हो, मटकोर है, ये नहीं तखन देखा नहि सकै छै हो भैया, देखा नहि सकै छै। अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, अहाँके जे देखलहुँ देखो, कलाई देखो पर भैया, अहाँके नौटंकी बहिन करत। राखी बान्है तऽ ओहिके लेल हमरा छाती भेउस गेल जे हमरो भाई एते रहए तऽ अहिना तोहर भाई नहीं है राखी तो बान्हतै। तोरा भाई के पिछले साल रक्षाबंधन में मना केने छलो भिखमंगा भिखारी के जे हमरा दरवाजा पर एहन वेशभूषा में नहीं है। लोग सब हमरा टोला पड़ोसा के दूसत रहिया जे मंगला तोहर सार के हनो, तोहर ससुराल के लोग के हनो जे भिखारी भिखमंगा घर में बियाह क लेला। एना हैं? नहि बोलू। अते आइ जे छै से चिकन साड़ी बेटी के नहि, लेल एकटा बात कहू, अते चिकन साड़ी कहियो मतार बाप के घर में देखने छलियै, देने यऽ कहियो? तऽ हमरे घर में आबि के जे हमर भाय रहैये यहाँ के। आइ बेटी के लेल जे से नहिरा अमीर रहे, गरीब रहे, भिखारी रहे, वएह जे छै से एकटा जनकपुर एहन धाम मीठ होइ छै। बोलिया नहि बोलू आ भाषण नहि छोड़ू। हँ। भीतर में कतरनी बुधिया, ऊपर से बोल जो जो चिकनाबै छी। काम धंधा कर बाजू। भगाबे न हो भैया। कल फोन दे है, फोन करियो ने हमर भाई अइले कि नहि, आबि रहल मोबाइल छै कि मांगै छै। ओकरा ई आबे के जो ओकरा मना कऽ देने छियै, धमकी दऽ देने छियै, ओ नहि एतौ। जो चुपचाप खाना पीना बनो गो न खो गो जो। हँ, जो। भगाबऽ। ए, मुँह ताकै छै केहन के, देखऽ न हौ। बहिन, बहिन गे। देखी देखी, नाम ले लिया भीख मंगा चले ले भिखारी, नाम ले लिया चले ले बिल चौका। बाप रे बाप, कटोरा लके ने, कटोरा नहीं हो बाटी के, कटोरा लके आबे, रुक जाओ। भैया कतऽ एते टाइम लगा देलहुँ? ये हम धान बहुत कमाइ छलियै हन। आशा बाटी देखै ओहिके छलियै। बाय करतै कथी? हट हट हट। ललमुनिया हम लिया। आबि जेबो समय। लिया लिया, जाओ भीख मांगूंगा, लिया जाओ भीख मांगूंगा। भीख बाप, अहाँ के जब मना ए, करे छली कि नहीं आबे ले, मना क्या हैं? करै छी, ओ मना मना केन छली ना कि नहीं आबे ले? ए तऽ बहिन देखियो के तऽ घर छै तऽ वेशभूषा के एलन जेना जा करोड़ा कोई उठा उठ के टांग चले धोइ गेल। छै, चप्पलो ने पिन्है छै, दूह लगल हेतै टांग में, कोन बाड़ी बाप झाड़ी रे जल। बाप। बस तने बाप आयल रे हेतै। सबके हाथ जोड़ै छै दुनू भाई बहिन के, हमरा भाई के हम टलहा के एगो चप्पल भेबे न करलै उपाय जे चप्पल पिन्ह के एतै हमरा देखी दुआरि तऽ पर। हमरा बराबरी में हो। हँ। हैं? ई जेना बुझा 9 महीना से कपड़ा नहीं धोने है कन तेनाहिते मैल है कन बैठल है। बाप रे बाप, देहो गन्हाई है, महकै है कन, मुँहो महकै है कन। हैं? सुनू ने, अहाँके घर में रहै ला हमर भाई नहीं आयल हन। हमर भैया के इज्जत छै, हमरा के इज्जत छै कि नहि छै? एहन जे ई कपड़ा लत्ता पिन्ह के आबैया, नहि कोनो बत्ती देह के नहि किछो, ई कन्हा पर जेना लगै छै कि भैंस चरबै छलै कि कथी भैंस चरबाह छै। दाइ, आँय, कुछो के इज्जत छै कि नहि छै? एते बेइज्जती नहीं करू। आ के देखलक हन? आइ जे अहाँके शादी हैत तऽ ना केहन आरती घर उतारे ला हैत? बजलिए हन। आरती उतार लाज शर्म नहीं, लाज शर्म नहीं होई, लाज शर्म नहीं होई। चल आबे मुंह उठा के, मुंह उठा के प्यार चल आबे। पकड़ै छी। हमरा भाई के है एते बेइज्जती हमर नहीं प्यार तो करू। कथी ला पकड़ै छै? जो भाई के ला जो एतऽ से जो। सुनू ने, आ हा हा हा, बाप रे बाप, बजा के और बेइज्जती कर लियो। केहन भए गेलियै अहाँ? हाँ हाँ, एकटा अहें के कमी छले, अहें के कमी छले लारे चारी के। नहीं कोई है बुढ़िया लारी चारी है बुढ़िया घर बिगाड़ी, एतने काम अहाँ के रहैया। हाँ ये मिर्चाई वाली कनिया, बोलू ना। केना ही समझा दियौ ने हमरा घर वाला के, अहाँके तऽ दियोरे लागत। देखियौ हमर भाई एले हन, एक तऽ पिछलो साल नहि आबऽ देलकै, बेइज्जती कऽ के भगा देलकै। राखी के दिन छै, खाली राखी बान्हि देबै, हमर भाई चलि जेतै से हमर घर वाला नहि बुझै छै ने, हमर नहि बुझै छै। केना समझा बुझतै दियौ, कथी ला? केना अहाँके समझा। घर वाला तऽ छियै छुछुन्नर इंसान यौ। कम से कम आइ राखी के दिन छियै, साल में एक बेर आबै छै, ओकर भाय आयल छै बान्है लए राखी, तऽ किया ने देखियै बान्है लए? अहाँके बहिन तऽ बान्हि देलक, एकदम खुशी मना लेलियै। हाँ। तऽ दोसर के खुशी छीन कऽ अहाँ खुश रहब? खुशी के बात आ गम के बात नहीं है। काल्हि के डेट में अहे हमरा उलहन परतर दऽ देब कि केहन भीख मंगा सार के है कन, केहन भिखारी है कन। आँय? भगवान ई वैसन बात बात क्या करै छियै? केहन बात कहू, केहन बात कहू? बहिन के अभियो लाज शर्म होइया तऽ निकल जा हमरा घर से, निकल जा। कनिको लाज शर्म होइया तऽ। किस्मत में अगर ओकर गरीबी लिखल छै तऽ अहाँ बेटा बन के ओकरा सवार दियौ ने, ओकर गरीबी के सवार दूर कर दियै दियौ हम ने। सब। हँ, भैया आना सुनो तऽ लोक घर में जाइ छै पंचायत करै लए, अपन अंगना में की आबै छै लोक झाँकैत रहै, उहे ने कहलियै, करैत रहै छै। एकरा एते काज है जे कोन सा घर में की हाँ, कते नीमक पड़लै, अपने कते दालि काम पड़लै। छै। हाँ, तऽ हम तऽ जाइ छियै आइ भरि कथी के टोला चारा, के ओहि कथी के बना चारा के करैत छियै रहै छै। जे ओकर भाय आयल छै राखी बान्है लए तऽ ओकर घर वाला ओकर बहिन दुनू मिल के एकदम से मारि ओ पीट के अपने भगबै एते छै। खाइ छलै जे ओकर भाय कखनी एतै, कखनी बेइज्जत करतै, तऽ हम हाँ। जेबै ओतऽ पंचायती करै लए। पंचायती हम कथी लए जेबै? मिर्चैया वाली, हाँ। नहीं समझे वाला छै, लेकिन हमरा अहाँ काटि दिअ, मारि दिअ, अगर एतऽ नहि राखी बान्ह देबै रे तऽ अपना भाई के लग हम जाइ छियै। अच्छा, अच्छा, रुक। आ ओतऽ राखी एहि बेर के हम बान्हबे करबै। देखियौ बौआ, अहाँ दुनू भाई बहिन राखी बान्हलियै, कते खुशी रहियै, कते प्यार मोहब्बत रहै। आब जहिने तहिने एलै की हेतै? गरीब दुखिया छै, बनवा दियौ राखी, अपन है, चलि एहने जेतै। कपड़ा लत्ता है लोक एकटा कम से कम डोरिया पैंट पहिर ले, बढ़िया गंजी पहिर ले, टी शर्ट शर्ट आर पहिर ले, कुर्ता। अगर अहाँके पास में यऽ एक एगो बहिन नहि जे छै से की की ने सार के दै छै। हाँ। आइ तक अहाँके जुड़ल। हाँ, अब हमरा इतने बच गेलै कि सास ससुर के कमा कमा के दिए आ सार के दिए भिखमंगा तऽ की बिटौआ के भऽ कमा कमा जेतै? छोट सार यऽ, दए देबै तऽ की भए जेतै? के। अखनो कहै छी अहाँ निकलि जाउ। देखै छियै, कहै छै हाँ। ससुरारि में जे जा जा के भरि दै छै, तेहने हमरो भाय के समझै छियै। आँय? दाइ, एखन अहाँ कुमार छै ते गाल फुटैया। कुमार छियै, हे, अगर हमर बियाह लागिया कऽ कऽ- देखो दाइ, भैया केहन केहन बात देखू बोलै छै भौजी। भले मानसी के नहि, काम, अहाँ कानून निकलि जाउ, बहिन अहाँ है। निकलि जाउ हमरा घर से। चल। सुनू हे ने, सुनू चल ने, अपना सब। अहाँके हम कुछो सुनै लए नहि आयल छियै, पंचायती नहि करै लए आयल छियै, अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै हाँ छी। तऽ अहाँ हमरा घर में जे है दखल अंदाजी नहीं करू बीच में। हमरा से सबके कहब। पति पत्नी के झगड़ा में बीच में अथी दिहोरा नहीं अच्छा, बनू। झगड़ा नहि करबै तऽ अगर अहाँके घर टूटि जायत, उजड़ि जायत ई रक्षाबंधन के शुभ अवसर मे तऽ की करबै? आँय? हम राखी बान्हबे करबै। आ भैया, आब पहिले बान्ह दी, चल। अहाँ सब जे बान्ह दे, मर्जी चल। करू, हम चल अपना समझाबै सब। के समझाबै। भौजी, एगो बात कहै छी, अहाँके भाय छी ने राखी बान्है के, तऽ चुपे चापे बान्हि लिअ, दोसर के टोला पड़ोसा के नहि जमा करू। हाँ। से कहै छी, नीक वाला बात चल नहि अपना होइए। सब शॉपिंग अपन कऽ घर के बात छी, अपन घर में राखू, टोला पड़ोसा के जनाबै के कोन जरूरी यऽ? ठीक छै, कहै छै आ कि राखी बान्हि के चुपचाप विदा कऽ दिए, तारा रहै के जरूरी नहीं है। जे है पैर एलन उहे पैर पैर धोए के जरूरी नहीं, सीधे केना रास्ता बनै देखा छै? दही। इएह चल गे, सार अहाँके एते तरुआ भुजुआ खिबै छलै, एते आ जे छै से सबटा रंग के कदर करै छलै, केना कऽ भुला गेलै भैया? भैया, केहन तू छौ, केहन देखलो नहि जे एहन घर बर छ, तकर बाद तू केहन घर हमरा बियाह कऽ देलहो। ओ हाय। आउ ने ये मिर्चिया वाली, आउ। की कहब, हमरा तऽ आश्चर्य लागै छै ई घर में देख कऽ सब कुछ, बुझलियै? हमरा तऽ कुछ समझे नहि आबै छै। भैया, कथी लए ई सब लेलहो? आँय, लेकिन कहै छियै जे तऽ अपना बहिनोई के बात के कोनो जे छै बुरा नहि मानियो, ओहिना जे छै बोले के अथी छै। भौजाइ भौजाइ देलकऽ। भौजाइ तऽ हमर सबटा बुझै छै, हमहूँ बुझै छियै ने, लेकिन नहि ने बुझै छथिन हमर। घरवाला पाहुन एनाहिते बजै छथिन। केना करे यहाँ के घर वाला आ घर वाला तऽ घर वाला ओ जे तिल बिछनी यऽ ओकर बियाह शादी किया ने कर दै छियै घर से चलि जायत वएह सब कुछ करैए घर में हर माह। ये हम की करिए, अब जे करै छै से हमर ननैद नहि करै छै, एक रत्ती नहि बुझै अच्छा छै। कोई बात नहीं, बढ़िया से बान्हि दियौ, कनी कनी मुस्कुराबू, कनी हंसू, देखियौ तऽ भाय अहाँके आयल एते दूर से। की कहूँ, बड हमरा एकदम करेजा फाटै छला जे कखन हमर भाय अयतै हम राखी जे छै से बान्हब, लेकिन देखियौ आबि गेलै हमर भाय। भैया अहाँके भाय तऽ आबि गेल, लेकिन कते हट करलक लेकिन अहाँके जते घर वाला। बात सब कहलक हन ई बात भौजी लग नहि बाजियौ। हाँ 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 छै कि नहि? हाँ। आ नहि तऽ की कहतै? केकरो नहि बाजबै, दियौ हम पकड़ै छी, बान्ह। पकड़ू, ठीक। ए रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, ए रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, बनवा लो भैया बहना के इसी में प्यार है, बनवा लो भैया बहना के इसी में प्यार है। आशीर्वाद दियौ बहिन के जे खुशी रहे घर में, दुख झलैत रहे। मिठाई खियाबू ने। हाँ आप खेबे भैया। नहीं ई तऽ जे छै भाई बहिन के जे प्यार छै ई तऽ नहि मिठाई खेबो तऽ केना हेतै? हाँ आ कतौ नहि बाजी हो भैया, चलो ने आब खाना आर खा लिअ। छोड़ दे, जहन खा लिअ तो हम जाइ ए, छी। रुकू रुकू जा। रुकू नहीं पहिले आब जा रहो। देखी कोई बात नहीं, लागे छै ओकरा दिल के ठेस पहुंचल यऽ जेना बोललक यऽ बौआ। की कहूँ कनिया मिर्ची वाली, हमर भाई बड समझदार छै, एते एते बेज्जती कते बेर ने हमर घरवाला करै छै, लेकिन ओहि बात के नहि अथी रखै अच्छा छै। ठीक छै, हमहूँ जाइ छी, हैं कनी काम ठीक छै छै। लेकिन असरो असगर जे भेटत हमर घरवाला तऽ कनि ढङ्गसँ समझेबै। समझेबै अखनी तऽ समझाबै के कोशिश करलू, बाद में ठीक। समझा देबै, ठीक छै? ठीक छै, ठीक जाउ। छै। अहाँ सुनू ने ये, हाँ अहाँ राखी बान्हलियै? अहाँके भाई आयल रहै? तऽ हमर भाय तऽ भोरे एलै 8 बजे, सबके बान्हि के एकदम फ्री घूमै की छियै। करी, अपन अपन नसीब किस्मत होइ छै। अच्छा कोई बात नहीं, सुधरि जेतै, ठीक छै, टेंशन जाउ। नहि लिअ, जाउ। जाउ।